मैथिली बोलो, मैथिली। नाक पर कने एकटा ओ नहि छै। काजल मौसी, मैथिली बोलना, हिंदी मत बोलो। क्या गाँव का नाम है? अच्छा, भेलै पति के प्यारी। अच्छा, ककरा पूछे? मैथिली बोलना, मैथिली, मैथिली बोलना। कौन गोदना गोदेबै? साईं दुलारी बिजली बत्ती। अब कोई जिया। हाँ। ए, यहाँ पे, यहाँ पे, यहाँ पे। जिया जी का। ए, पेन भी नहीं चल रहा है, फर्जी आदमी लोग। सुइया लगा चुबाबी ना। उधर नहीं, इधर चुबाइयो। नाम याद नहीं है। अहाँ के कोन गोदना गोदू? काजल। पति प्यारी। पति प्यारी। ए, खस खस के भोग ना। भेल। गोदना गोदा के पाइ ले ना। गोदना के जो पाइ अहाँ के कंजूस नचबा हो भाई। कतौ गेलौ, कतौ गेलौ। मतलब बियाहे दिन से देखै छी कते कंजूस छै। ए, नट्टी कतऽ तैयो एलै 50 बियाहमे? 50 याद देले, 2 गोटा के तैयो सर। आरो दियो। अरे, एतबे में हम मान गेलियै, एतबे में गोदे। नहीं, आरो दियो। ओ देलक के नहीं। कते देलकौ? 50 50 देलकै, दुनू ए गरीब छै। 500 ले। साईं दुलारी बिजली बत्ती। नहि तऽ नहि, नहि तऽ नटिनिया के माय, लड़की के मायो दै छै बेटी के गोदना गोदाय के पाइ। अहूँ दियो अहाँ के बेटी के उठबे गोदना नहि गोदाय। करब। उठे तऽ घिना दही ना, तऽ घिनो ना। कैसे गिनाओ? उल्टी गिनाओ। इन्होंने कैसे गिनाया था? उल्टी कर दो। सही में। घिनो ना, घिनो उल्हाना दही। आ मैं ने मैं के अलावा आरो भौजियो सब दै छै। भौजियो सब देते, बड़की बहिनो सब देते, अपर नानियो दै छै। नानी ने, नानी ने। भौजियो सब दै छै गोदना गोदामे के। लाउ ना, अहूँ के गोद दै छी, दिया भौजी, लाउ, अहूँ के गोद दै छी, लाउ अहूँ। अहूँ के नौ नहीं देलक। कंजूस छै, इसको मार। हाँ, सही बात, सबको। और अहाँ के छोटकी बहिन है, अहूँ दियौ। हाँ। घिना देव, जीजो दै छै, दिया। देखियो, देखियो, लड़की के मौसी के छै 10 रुपया निकलले, भौजी सब तोरा ओहो नहीं निकललो, देख। लड़की के बड़की मौसी हुआ दैया बढ़िया बढ़िया आ से पाइ। फ्री में वीडियो जे बनबै छै से नहि देतौ।